तुम्हारा बॉयफ्रेंड का नाम क्या है बता दो ना, बता दो ना क्या नाम है तुम्हारा बॉयफ्रेंड का, बता दो ना। क्या बुजुर्ग पासवान तुम्हारा ही बॉयफ्रेंड है क्या? हम अपन मर्दबा के कहै छियै अतऽ घुरा दे ओतऽ घुरा दे, पार्क सब घुरा दे, घुराइए न दै छै। आ कहै छै तऽ तऽ मुँह दाढ़ी भए गेल छै, पैसा दे मोछो दाढ़ी वाश कराबै तऽ ओहो न करा दै छै। दिल रुबा पिज्जा खिला, पैसे नहीं, कैसे नहीं, महंगाई है, आज से तू मेरा भाई है। ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया। इंजीनियर साहब, ई जते प्लॉट देखे छियै ई सहीटा हमरे प्लॉट छै, इहे में हम अपन लागी भवन बनाबे, बुझलियै ना। चलो हम अहाँ के प्रोजेक्ट देखा दै छी। इंजीनियर साहब, अते हम अपन बेडरूम बनाबे, बुझलियै ना। अरे भाई साहब, ओ भाई साहब, अहाँ हमर बेडरूम में कथी लहेग रहल छी? मने जाके हगू तऽ बैगन। हम अपन बेडरूम बनाबे, जाओ जाओ। हाँ तो इंजीनियर साहब, अते हमर बेडरूम रहते 6 बाय 6 के, अते हम बनाबे, बुझलियै ना। बोलू सौजी, अहाँ सोफा कतऽ लगेबै? सोफा ई तऽ बेडरूम भेल, अकर ठाक के हम आँखे के सामने इतना सोफा राखबै। अरे भाई साहब, अहाँ के क्या बार कहू, अहाँ हमर सोफा के ठाम पर हेग रहल छै, कनि ओना जाके हगू जाउ। तऽ बाते ने बुझि रहल छै, तखन दिस पाछा पड़ि गेल छै। इंजीनियर साहब, अते हमर सोफा रहतै, बुझलियै ना। अते सोफा लगाबै, अगर ठाक के सामने टीवी लगाबै, बुझलियै। ठीक छै। हाँ सौजी जी, बोलू तऽ अहाँ अपन सुहागरात वाला रूम कतऽ बनेबै? सुहागरात वाला रूम? अरे ठाक के सोफा के सामने सीधे गेट देखे छियै, सीधे। अरे भाई साहब, अहाँ के हम कते बार समझाबू, ई हमर सुहागरात मनबै वाला रूम छै, अहाँ ओकरो न छोड़लियै, बना जाके हगू जाउ। देखे छी इंजीनियर साहब, हमर सुहागरात वाला रूम के नहि छोड़लकै। आँख में बाप गे मारलो छौ, तखन धरा फिरे नहि देखै छी, नीक मैदानो करे दै छै। ले पहिले पहिले घर बना, टॉयलेट बना, तबे हम धरा फिरे पठल रहबै। मैं मैं ना पहिले टॉयलेट बना, घर बना। है गेलु अहाँ, अब तऽ किचन रूम छै तऽ सुहागरात रूम तऽ नीचे धरो न फिरे दैया हमरा। हे भाई साहब, अहाँ है गेलु, हम बादे में घर बना लेबै। है गेलु, है गेलु, माफ कर, माफ कर। तो खींच मेरी फोटो, तो खींच मेरी। हो नीक से ठड़ा हो न हो, जना बाप जनम के फोटो ने घिचन छै, नीक से सटा न देह में। सटले से भए जेतै कि देबह पोजो सोजो देबह? पोज केहन देलकै, जना पार्टी के टिकट जना एहि सबके दए देतै तेहन पोज देलकै। कनि निखा पोज दह ने, निखा पोज। फेर तऽ ओहिना पोज दए गेलै, देखी कनंग करने छै। निखा कनि स्माइल दह ने, स्माइल। फेर कुत्ता नरिया नाहित मुँह चिया देलकै। हो कहियो फोटो नहि खिचने छै कि बाप जनम है? निखा पोज दह ने कनि, भाई भैयारी वाला पोज दह ने कनि। भाग तेरी, तोरो के तऽ फटला जूता लए के मारे वाला छौ। यहाँ छै भाई भैयारी के पोज है। भाग।